प्रणाम सब गोटे के, हम अंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच तुषारी पाबनि से सम्बन्धित किछु जानकारी लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ चलू सब गोटा सुनै जाय जाउ। ओहिसँ पहिने अगर अहाँ सब हमरा चैनल पर नया छी तऽ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आओर बेल आइकनके सेहो दबा देबै, जाहिसँ की हैत जे हम जे किछु अपलोड करब ओकर नोटिफिकेशन अहाँ लग तुरन्त पहुँच जायत। तऽ चलू सब गोटा सुनै जाय जाउ। तुषारी तुषारी माघ भरि कुमारी कन्या तुषारी पूजैत छथि। कौआ बाजब से पूर्वहि ई पूजा कयल जाइत यऽ। एकर निस्तार जाहि वर्ष विवाह होइत अछि ओहि वर्ष कयल जाइत अछि। एहिमे 3 तरह के अरिपन देल जाइत अछि, उज्जर, पीयर आओर लाल। अंतिम दिन बृहद 30 टा अरिपन देल जाइत अछि, जाहि पर घैला आ छन्नी पू दऽ कऽ राखल जाइत अछि, जकरा पूजा केला के बाद अइहब सब मे बाँटि देल जाइत अछि। ओ 3 रंगक अरिपन सत्वगुण, रजोगुण आओर तमोगुणक प्रतीक अछि। जहिना उत्कृष्ट गर्मी मे ज्येष्ठ मासक पंचाग्नि व्रत विहित अछि, तहिना माघ मास मे उत्कृष्ट जाड़ मे तुषारी पूजबाक विधि अछि। ई तपस्या स्वरूप व्रत आ पूजा मानल गेल अछि, जकर पाटी विधि कुमारि कन्या के लगायल जाइत अछि। ई पूजा के विधान अछि जे मात्र नीक पतिये के लेल नहि अपितु नीक संतान आ पारिवारिक जीवन नीक जकाँ बीतय ताहि लेल कयल जाइत अछि। विधान एहि पाबनि मे पबनैतिन भिनसर कौआ डकबाक से पहिने उठि कऽ स्नान करैत छथि, नव वस्त्र पहिरि कऽ खोंइछ लैत छथि आओर आंगन मे 3 टा अरिपन दऽ कऽ पूजैत छथि। पूर्व मुँहक अरिपन उज्जर पिठार सँ, दक्षिण मुँहक अरिपन पीयर पिठार सँ आओर उत्तर मुँहक अरिपन लाल पिठार सँ देल जाइत अछि। अरिपन के बीच मे गौरी के यंत्र लिखल जाइत अछि। ओहि यंत्र पर बेलपत्र तोड़ि-तोड़ि कऽ राखल जाइत अछि आओर सिन्दूर लगाओल जाइत अछि। ताहि पर एक गोट सुपारी लऽ कऽ मंत्र पढ़ि-पढ़ि यंत्र के काटल जाइत छैक। पबनैतिन पूजा काल मे पैर तर मे सोनाक गेटली राखैत छथि। पूजाक पिठार राखय के लेल कुम्हार ओहिठाम सँ 4 गोट वाला लकजरी राखैत छथिन। 3 टा मे 3 तरहक पिठार के लेल, चारिम मे रोजक पूजाक लेल राखैत छथिन। पिठार अथवा चाउर के कुटि कऽ बनैत अछि। पीयर पिठार अरबा चाउर मे काँच हरदि के कुटि कऽ बनायल जाइत अछि आओर लाल अरबा चाउर मे सिन्दूर मिला कऽ कुटि कऽ बनायल जाइत अछि। पिठार पबनैतिन आ दोसर कन्या सेहो बना सकैत छथिन। दोसर कन्या जे बनेथिन तऽ बिना खेने बनेथिन। मासो भरि ई पूजा उपरोक्त विधि सँ होइत अछि, लेकिन अंतिम दिन उदय भेला के बाद होइत अछि। ओहि दिन पबनैतिन खोंइछ आ नव वस्त्र देल जाइत अछि। ओहि दिन आने दिन जकाँ 3 टा अरिपन देल जाइत यऽ। अरिपन मे पूर्व भाग मे सूर्य, चंद्रमा आओर नवग्रह के अरिपन देल जाइत अछि। पातिल पुरहर अरिपन सेहो रहत। अरिपन के नीचा के भाग मे साठी आ गौरी के पूजा के अरिपन रहत। गौरी हेतु नैवेद्य मे केरा, पान, मखान इत्यादि रहत। आब पबनैतिन सूची पूर्वक पूजा के आसन पर आबि कऽ पहिने गौरी के पूजा मंत्रोच्चार से कऽ कऽ तखन नवग्रह के आ साठी के मंत्रोच्चार पूजा कऽ कऽ तुषारी पूजती, जकरा लेल मंत्र अछि। पूर्व मुँहक अरिपनक पूजाक मंत्र अछि, तुष तुषारी जन्म कियारी छत्ताधारी मंडप पूजू पूजू रे माघ तुषारी। सेवक धिया मधु माधव सौं संसार सार, सौतिक घर जन्म लिअ ब्राह्मणक घर बैन लिअ, सौतिन चेरिया नमस्तुते नमस्तुते नमस्तुते। 3 बेर पढ़ल जाइत अछि। तहन दक्षिण दिशा के अरिपनक मंत्र अछि, उत्थल पूजू पत्थल पूजू पूजू रे माघ तुषारी, सेवक धिया मधु माधव सौं संसार सार। सोतिक घर जन्म लिअ ब्राह्मणक घर बैन लिअ सौतिन चेरिया नमस्तुते नमस्तुते नमस्तुते। तखन उत्तर दिशाक अरिपनक मंत्र अछि, घाट पूजू पाट पूजू पूजू रे तुसारी, साँझ घोड़ा माइ दोला सौतिन चेरिया नमस्तुते नमस्तुते नमस्तुते। ई मंत्रोच्चारसँ पूजा करी। 3 अरिपन पर पूजा केलाके बाद पूजी देवताके विसर्जन कऽ कऽ ओहिठाम जे उत्सर्ग घैल आ छन्नी सब रहैया से अइहब लोकनिमे बाँटि देल जाइत यऽ। तखन ओहि दिन अनोन भोजन पबनैतिन अनोन भोजन करती आओर अइहब लोक सब सेहो संग देथिन। पूजामे पहिने गोसाउनिक गीत, तहन पूजा केलाके बाद कुमारी आ महेशवाणी गीत गायल जाइत अछि। तऽ चलू, हमरा जानकारीमे एतबे अछि। फेर मिलै छी अगिला वीडियोमे, ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।